जे करब विवाह ओतहि हम बाबू जतऽ बहुतेक सारि होइ, करब विवाह ओतहि हम बाबू जतऽ बहुतेक सारि होइ, दू चारिटा बियाहल चलतै मगर छओटा कुमारि होइ, दू चारिटा बियाहल चलतै मगर छओटा कुमारि होइ। छियै जे केश कटा तैयार भेल छी घटक कहाँ दिन औथिन आइ, केश कटा तैयार भेल छी घटक कहाँ दिन औथिन आइ, 6 लाख टका एकटा चारि चक्का बाबू मांग सुनौथिन आइ। एक तऽ ब्राह्मण सेहोमे मैथिली तऽ आब किछु दिमाग, हम कहलियै तैयार छी तऽ कहैया तैयार छी, कहलियै पढ़ू ओम सहस्त्र भूर झझराय नमः। हँ, एक गोटे पूछि देला हमरा जे यौ ई सहस्त्र भूर झझराय नमः किया कहलियै, हम कहलियै बुड़बक जकाँ गप बजै छी यौ, एकटा भूर बाटे खसितै तऽ एकत्र भूर झझराय नमः, दूटा भूर बाटे खसितै तऽ दुअत्र भूर झझराय नमः, जँ सब भूर बाटे खसतै तऽ सहस्त्र भूर झझराय नमः। आ जँ ताहिमे अहाँके शंका यऽ तऽ चालि कऽ देख लियौ सब भूर बाटे खसै छै कि एकेटा भूर बाटे खसै छै। कहै छै जहियासँ केलहुँ तोरा सङ्ग इक्स गै सुतऽ पड़ैए लगा कऽ भिक्स गै, जहियासँ केलहुँ तोरा सङ्ग इक्स गै सुतऽ लगैए लगा कऽ भिक्स गै, बुझै नहि प्रेमक परिभाषा नहि जानी मूर्ख कतेक बतही, जँ कहियै I love U कहियो तऽ पूछै एकर मतलब की। बुझै नहि प्रेमक परिभाषा नहि जानी मूर्ख कतेक बतही, जँ कहियै I love U कहियो तऽ पूछै एकर मतलब। जहियासँ केलहुँ अहाँ सङ्ग इक्स यै सुतऽ पड़ैए लगा कऽ भिक्स यै, एल I C छियै कि सहारा ई जिन्दगी कतेक लिअ हम अपना पर रिक्स यै। जय मिथिला, स्वागत कऽ रहल छी एखन जागू मैथिलमे आओर हमरा सबके सङ्ग एखन छथि कवि मायानन्द मिश्रा जी, जिनक विभिन्न कविता जे छै से हमरा सबके सुनैके लेल आइ दिन भेटैत रहैए। हिनकर कतेक गीत एहन छनि जे मार्केटमे बहुत नाम कयने छनि। हिनका सङ्ग एखन बातचीत करब आओर बातचीतके दौरान जे छै से हिनकर जे प्रसिद्ध कविता सब छनि, एकटा हम सुनने रही, हमरा बड्ड नीक लागल रहए, ओकर हम एक लाइन कही जे की छलै मायानन्द जी जे बियाहल ओतहि हम बाबू करब विवाह ओतहि हम बाबू जतऽ बहुतेक सारि होइ, दू चारिटा बियाहलो चलतै मगर छओटा कुमारि। छओटा कुमारि होइ। तऽ एहि प्रकारक ई कविता छलै, बड्ड हमरा सबके नीक लागल छलनि। आइ हमसब पहुँचल छी। सबसँ पहिने मायानन्द जी अहाँके बहुत बहुत स्वागत अइ जागू मैथिलमे। बहुत बहुत धन्यवाद अहाँके, जागू मैथिलके समस्त टीमके। आओर सबसँ पहिले हम कहऽ चाहब जे कविता तऽ हास्य परिहास कविता समाजक दर्पण होइत छै। ओ सब रङ्गक कविता जहन माहौल रहल, राजनीतिक होइ, कूटनीतिक होइ, गतिविधि होइ, जागृति होइ, तऽ सब रङ्गक कविता हमसब लिखैत रहै छी। गीत सङ्गीतक सेहो जखन जे आ कोनो बड्ड पैघ नहि तहन हँ थोड़ बहुत प्रयास करैत रहै छी किछु किछु लिखबाक, किछु किछु सिखबाक, कारण साहित्य आओर सङ्गीत एहन चीज छै जे कहियो परिपूर्ण नहि भेलैए। ओ सब दिन सिखबाक लेल आओर लिखबाक लेल अहाँके लोक जागृत रहिते छै, सोचिते रहैत छै। तऽ इएह सब बात छै। चलू हमसभ जे छै से आगू बातचीत करब, ताहिसँ पहिने चाहब जे एकटा अपन स्वरचित कविता एकटा पहिले सुना दी। अच्छा, कहै छै ई माटिसँ सिनेह अछि, ई माटि लेल हम लिखैत छी, ई माटिसँ सिनेह अछि, ई माटि लेल हम लिखै छी, छीटल साहित्य छै ताहिमे सँ किछु बिछैत छी, जाधरि जियब ई माटिके कसम खा माटि लेल लड़ब, जाधरि जियब ई माटिके कसम खा माटि लेल लिखब, विद्वानक अड्डा मिथिला छै वएहमे हमहूँ जीबैत छी, विद्वानक अड्डा मिथिला छै वएहमे हमहूँ जीबैत छी। तऽ ईसब चारि पतिया हमर जे छै से अछि। आओर बहुत रास हमर हास्य परिहास बहुत गोटे कहै छै जे अहाँके लिखै छियै दू लाइन चारि लाइन तऽ हमरा नीक लगैए, कवितोसँ नीक लगैए, से अहाँ फेसबुकसँ जुड़ले छी आ बहुत दिनसँ जुड़ल छी फेसबुकसँ, तऽ बादमे लगभग सङ्गे सङ्गे क्रिकेट कबड्डी टायल गुल्ली बहुतो चीज खेलने छी। अच्छा मायानन्द जी, एकटा चीज हम पूछऽ चाहब जे साहित्य सङ्ग अहाँके रुचि केना आयल? चूँकि बचपनसँ हम अहाँके जानै छी तऽ अहाँ गप दैमे तऽ सब दिनेसँ माहिर रहलहुँ, लेकिन साहित्य सङ्ग केना अहाँके रुचि भेल? साहित्यसँ रुचि हमरा आयल पहिले, आब तऽ ओना इसकुलमे ईसब चीज नहि होइत छै, पहिले इसकुलमे शनि दिनके गीत गबबै छलखिन, चुटकुला सुनै छलखिन, ठाढ़ करा दै छलखिन जे नहि गबै छलियै, मुर्गी बना दै छलखिन हेँ। तऽ हम जखन पढ़ैत रहियै भवानीपुर इसकुलमे तऽ एतऽ बहुत रास विद्यार्थी सब रहै छलियै, लगभग 10 गाम 20 गामके विद्यार्थी सब, तऽ सब वएह बाजारक जे गीत छै से लऽ कऽ अबैत छलैए या बाजारक जे चुटकुला छै से लऽ कऽ अबैत छलैए, आ हम ओहिमे अपन छोट छिन अपन लिखल लऽ कऽ अबैत छलियै, अपन शायरिए लिख कऽ आबी, चुटकुले लिख कऽ आबी, गीते लिख कऽ आबी, लेकिन अपन लिख कऽ अबैत छलियै। तऽ ओ जे लिख कऽ अबै छलियै तऽ सभके नीक लगै छलैए आओर मास्टर साहेब सब हमरा प्रोत्साहन करै छलाह जे नीक लिखै छी, नीक लिखै छी। तऽ धीरे धीरे अपना रुचि बढ़ऽ लागल। आ सबसँ पहिल जे छै से 2014मे जखन खजौली मञ्चपर विद्यापति समारोह रहै तऽ हम गेल रही, तऽ ओतऽ हमरा जे छै से बड़ा पुरस्कार सब भेटल रहए, तहियासँ हमरा कनिक विशेष जिज्ञासा बढ़ल। ओहिसँ पहिले तऽ कएटा गीतो हमर रेशमी योगिनी सब गयने छथि। सएह सब बात छै। अच्छा, ई आब हम आगू जे गप हेतै ताहिसँ पहिने हम चाहब जे ओ छओटा कुमारि जे छै से चाही, ई वला कविता अहाँ सुना दैतहुँ। अच्छा, ओ कविता हमरा जे छै से सुनबैत छी। तऽ करब विवाह ओतहि हम बाबू जतऽ बहुतेक सारि होइ, दू चारिटा बियाहल चलतै मगर छओटा कुमारि होइ, दू चारिटा बियाहल चलतै मगर छओटा कुमारि होइ। ससुर हमरा थोड़े किछु कहता, टेंशन मुक्त भऽ कऽ ओ रहता। ससुर हमरा थोड़े किछु कहता, टेंशन मुक्त भऽ कऽ ओ रहता। एहन जमाए खोजलोसँ नहि भेटतै जे सभके सम्हारि दै, दू चारिटा बियाहल चलतै मगर छओटा कुमारि होइ। जखने हम कोनटापर जइयै सारि बना झटलाबै चाय, जखने हम कोनटापर जइयै सारि बना ले जाबै चाय, आ मोटरसँ ओ पानि चलाबै कहै ओझा लिअ नहाय। जखने हम कोनटापर जइयै चाह बना कऽ लाबै साय, मोटरसँ झट पानि चलाबै कहै ओझा लिअ लिअ नहाय। भाकुर दू चारिटा तरल दू चारिटा झोरायल हइ, दू चारिटा बियाहलो चलतै मगर छओटा कुमारि होइ। करब विवाह ओतहि हम बाबू जतऽ बहुतेक सारि होइ, दू चारिटा बियाहलो चलतै मगर छओटा कुमारि हइ। कहि रहल मायानन्द मिश्रा चौकपर खेबै भाँग जे पिसबा, कहि रहल मायानन्द मिश्रा चौकपर खेबै भाँग जे पिसबा, एज सेज हम देख लेबै सब डेट नहि एक्सपायर होइ, दू चारिटा बियाहलो चलतै मगर छओटा कुमारि होइ, दू चारिटा बियाहलो चलतै मगर छओटा कुमारि होइ। तऽ ई लड़काके बायोडाटा छै, लेकिन एहन समयमे एहन बायोडाटा भेटनाइ मुश्किल छै, तऽ एकरा जे छै से एकटा एकटा कविता अहाँके छलै हँ, जहियासँ केलहुँ इक्स रातिकऽ लगा कऽ सुतै छी भिक्स। हँ, जहियासँ केलहुँ अहाँ सङ्ग इक्स यै, सुतऽ पड़ैए लगा कऽ भिक्स यै, एल I C छियै कि सहारा ई जिन्दगी कतेक लिअ हम अपनापर रिक्स यै। किएक तऽ सहारामे जे रुपैआ जमा केलकै सभके बुड़ल छै एखन, तऽ ताहि दुआरे प्रेमिकोके इएह छै जे हम प्रेमिकाके नाम रखने छियै नाङ्गरि डोलौन धन, ओ ककरो नहि छै, ओ जिम्हर रुपैआ तिम्हर घुरै छै। ताहि दुआरे ई चीज लिखने रहियै जे जहियासँ केलहुँ अहाँ सङ्ग इक्स यै, सुतऽ पड़ै छै लगा कऽ भिक्स यै, ई एल I C छी कि सहारा नहि जानी कतेक लिअ हम अपना ऊपर रिक्स यै। कारण जे कतबो रिक्स लेब अहाँके गिरगिट रङ्ग बदलिए दैत छै, साँप अहाँके काटिए लै छै, प्रेमिका रङ्ग छोड़िए दैत छै। ताहि दुआरे ईसभ कविता लिखाइत रहै छै। हँ, कहै छै एतहि अहाँके एकटा जे हमर कनिआँके आदति बड़ा डेंजर छै, 24 घण्टा चलबै ओ मैसेंजर छै, अपन घरक झगड़ा नहि सम्हरै ओकरा दुनिआँके लैत ठीका टेंडर छै। तऽ एहिसभ तरहक शायरी हमर सेहो अहाँके खूब लिखैत छी। एहिसँ एखन बरसाइत गेलैए एकटा देखने हेबै फेसबुकपर मे, हम कटाक्ष केने रहियै जे आइ पूजै छी बेनासँ सब दिन पूजब पेनासँ। तऽ जे बियाहल पुरुष सब छथि तिनका सबके ई व्यथा सुनै लेल भेटै छनि, देखै लेल भेटै छनि। हँ, एतेक दू पाँतीमे बहुत रास छै जे भले ही हमर कनिआँ हमरासँ लड़ाइ करैए मगर अनका लग हमरे बड़ाइ करैए, जँ कतहु सुनि लै हमर ओ निन्दा कऽ लै झगड़ा छोड़ै नहि जिन्दा, भले ही घरपर आबि टिकपर चूड़ा फ्राइ करैए मगर अनका लग हमरे बड़ाइ करैए। तऽ ईसब सामाजिक जे या देखैत जे छियै बहुत गोटेके ई कहै छै यौ कविजी अहाँके विवाह अभी नहि छी लेकिन ईसब अहाँके जे लिखै छियै कनिआँपर लिखै छियै एना लिखै छियै ओना लिखै छियै। हँ, लिखै छियै देखैत, आखिर अहाँ सबके देखैत जे छियै स्थिति जे देखैत छियै ओहिसँ हमरो डर अछि जे काल्हि भने आब हमरो जे हेती तऽ की करती। हँ, लोकके आब नहि बुझल यऽ जे ऑनलाइन तऽ आब विवाहो हेबऽ लगलै, ऑनलाइन प्रेमो हेबऽ लगलै, ऑनलाइन सब किछु हेबऽ लगलै, ऑनलाइन खेनाइयो आबऽ लगलै, लेकिन ऑनलाइन कनियो एनाइ आब जल्दिए शुरू भऽ जेतै, कोनो बेसी दूर नहि छै। भऽ तऽ गेल छै, आ भऽ गेल छै। यूट्यूब पर देखैत रहै छियै, किछु देखैत रहलहुँ तऽ एड आयल एड आयल। जे ओहि पर मे मानि एड लिअ आयल, ऑनलाइन सिंगल छी तऽ ओहिठमा जाउ। आ ऑनलाइन कनिया फेर केना कऽ नहि अबै छै? ऑनलाइन जखन प्यार होइ छै ककरो कतहुसँ फरार होइ छै जकरा, तऽ ई सब ऑनलाइन भेलै ऑनलाइन अहाँके होइ छै ने। तऽ एकरा सबके जे छै से डिजिटल कनिया कहि सकैत छियै, कोनो अहाँके जे छै से एहिमे अथी नहि छै। यस। बहुत नीक ई रचना हमरा सबके जे छै से बड्ड नीक लागल हन, लागल छल हन, आओर आशा अइ जे अहूँ सबके बहुत नीक लागल हैत। एहिठमा आब हमसब जे छै से एखन बातचीत करी। बातचीतके दौरानमे मायानन्द जी जे साहित्यकार होइ छथि, जे लेखक होइ छथि, ओ अपना आपके कोन प्रकारके स्कोप सामने देखै छथिन, अपन भविष्य कोना देखै छथिन? देखियौ, मैथिलीके भविष्य तऽ मिथिलाके हाथमे छै सभसँ पहिले, आओर कतहु ने कतहु ई दुखद गप सेहो छै जे हमरा मिथिलापर या हमरा अहाँके घरमे भोजपुरी हरियाणवी गीतसभ हावी भऽ चुकल अछि। लेकिन एकर हमही अहाँ जे छै से निराकरण करबै, कारण जे देशक भविष्य युवा होइत छै, ताहि दुआरे एकर विरोध हमरा सबके करऽके चाही। हमरा सबके नीक गीत बजाबऽके चाही, साफ सुथरा गीत रहऽके चाही, आ मैथिली बाजऽके चाही। तऽ ताहि दुआरे एहि सबमे तऽ विशेष तऽ तहन साहित्यके भविष्य जे छै, साहित्य कहियो नहि मरि सकैत छै, साहित्य अमर छै। साहित्य एहि दुआरे अमर छै जे एहिसँ पहिलो बहुत रास साहित्यकार सब छथि जे गुजरि गेल छथि, तैयो अपन कविताके माध्यमसँ, अपन लेखनीके माध्यमसँ जीवित छथि हमरा सबके बीचमे। ताहि दुआरे साहित्यसँ सिनेह राखऽके चाही। साहित्य केना एलै, किया एलै, कतऽसँ एलै, ईसब बुझऽके चाही। हम मिथिलासँ छी आ मिथिला सबदिन विद्वानक अड्डा रहलैए। अगर चाकर बनिकऽ महादेव एलखिन तऽ ओहो मिथिले एलखिन, बच्चा बनिकऽ महादेव जन्मलखिन तऽ ओहो मिथिले एलखिन, धीरेन्द्र उपाध्याय सूर्यके रोकलखिन तऽ ओहो मिथिलेके छलखिन, कालिदास जे डारिपर बैसलखिन ओकरा काटि देलखिन, ओहो मिथिलेके छलखिन। तऽ मिथिला सदिखन किछु ने किछु अलग रूपसँ जानल जाइ छै, संस्कृति संस्कारसँ जानल जाइ छै, तऽ ओकरा हमरा अहाँके बरकरार राखऽके चाही। चलू, ई बातचीतक दौरान काल्हि खुना जे छै से एकटा कवि गोष्ठी अहाँ सब केने रहियै, कविके कवि सम्मेलन केने छलियै हन। ओहिमे बहुत रङ्गके कवि सब छलखिन या सबटा चीज मानि लिअ भेलैए, लेकिन ई अहाँके मोनमे केना विचार आयल जे एकटा कवि सम्मेलन कयल जाय, सब गोटाके आमन्त्रित कयल जाय? ई विचार अहाँके मोनमे केना आयल छल? देखियौ, एकटा कवि सम्मेलनके दौरान एहि गपक चर्चा चललै जे उगना महादेवके विद्यापतिके तऽ नीक सम्बन्ध छनि, मुदा एतऽ उगना महादेवके स्थानमे कवि सम्मेलन किएक नहि होइत छै? तऽ ई तोसँ हमरा कनेक जे छै से छटपट्टी रहबे करै। हमसब 2-3 साल पहिलेसँ ई विचार सोचने रही। बीचमे फेर लॉकडाउन तॉकडाउन आबि गेलै, हमहूँ चलि गेलहुँ कलकत्ता। ताहिके बाद जे छै से सोचल बात रहबे करै, तऽ कहलियै ठीक छै, देर सही दुरुस्त हेतै। तऽ ताहि दुआरे एकटा आयोजन हमसब केलहुँ आओर जिनका सबके कहलियनि, बहुत रास कवि कविता जी सब आयल रहथि, सबके हम धन्यवाद ज्ञापन करै छियनि, आभार ज्ञापन करै छियनि जे हमरा एतेक स्नेह दैत छथि। हमर एकटा फोनपरमे जे छै से सब अयलाह, अपन अपन कविता प्रस्तुति केलाह, स्नेह देलाह, आशीर्वाद देलाह। ताहि लेल हम सब कवि कवियित्रीके दिलसँ आभारी छियनि, आभारी रहबनि। एकटा कविता अहाँके छै से बरके पिताजीके की माँग रहै छनि, चूँकि लगनके समय चलि रहल छै, आओर ओहिमे बरके पिताजीके की माँग रहै छै लड़काके पिताजीके दहेज परमे, ओ बड़ी सुन्दर अहाँके कविता जे छै से लागल हमरा सबके, तऽ चाहब जे ओ एक बेर सुनाबितहुँ। ओ कविता अहाँके जे छै से रहए दहेजके आओर एगो चारि चक्का वाला छलैया कविता। ओ कविता अहाँके एखुनका जे दहेजके हम विरोधो करै छी, मुदा अपन घर छोड़ि कऽ एहन एहन बहुत लोक भेटता अहाँके जे कहता दहेज मुक्त मिथिला चाही, लेकिन अपन बेटाके बियाहमे हुनका दहेज चाहबे करी। तऽ ओहि सब परमे देखैत जे छै से हम लिखने छियै जे केश कटा तैयार भेल छी घटक कहाँ दिन औथिन आइ, केश कटा तैयार भेल छी घटक कहाँ दिन औथिन आइ, 6 लाख टका एकटा चारि चक्का बाबू मांग सुनौथिन आइ, कहथिन बेटा खूब कमाइए। कारण बियाहसँ पहिले कहतै जे खूब कमाइए, सभक गार्जियन कहैत छै, कारण जे लेबाक रहै छै, तऽ ताहि दुआरे कहथिन बेटा खूब कमाइए, जाकऽ महानगरमे सभटा खर्चा वएह जोड़ैए एकहक टाके घरमे। तीरके तार बना कऽ चिट जकाँ नमरेथिन आइ, चिट देखैत हेबै जे पहिले जे किनियै तऽ ओकरा नमरि दए, हँ, तीरके तार बना कऽ चिट जकाँ नमरेथिन आइ, केश कटा तैयार भेल छी घटक कहाँ दिन औथिन आइ, 6 लाख टका एगो चारि चक्का बाबू मांग सुनेथिन आइ। पढ़लनि बौआ सी एम साइंसमे प्रथम स्थान पौने छथि, मीडिया पत्रकारके माध्यमसँ पंचम अपन लहरौने छथि, मुदा नहि बनलथि I S I P S, कपारके दोष खूब देथिन आइ, 6 लाख टका एकटा चारि चक्का बाबू मांग सुनेथिन आइ, केश कटा तैयार भेल छी घटक कहाँ दिन औथिन आइ। घरक सेहो घटक सेहो हेतै मंत्रमुग्ध जखन जेथिन ओ बात सभटा बुझि, जखन सभ बात बुझि जेथिन तऽ घटक सेहो मंत्रमुग्ध भऽ जेथिन। तऽ घटक सेहो हेतै तऽ मंत्रमुग्ध जखन जेथिन ओ सभ बात बुझि, चाय शरबतके पुण्य व्यवस्था पान सेहो खुएथिन आइ, केश कटा तैयार भेल छी घटक कहाँ दिन औथिन आइ, 6 लाख टका एकटा चारि चक्का बाबू मांग सुनेथिन आइ। दऽ देथिन अपन बायोडाटा फोटो, दऽ देथिन अपन बायोडाटा फोटो, कहथिन हम आबै छी फेरो, सनेशमे हमर बाबूजी हमर बायोडाटा पठेथिन आइ, केश कटा तैयार भेल छी घटक कहाँ दिन औथिन आइ, 6 लाख टका एकटा चारि चक्का बाबू मांग सुनेथिन आइ। बर बराती कम समझायत, बर बराती कम समझायत माँस मौस तऽ खूब दबायत, बर बराती कम समझायत माछ मौस तऽ खूब दबायत, रसगुल्ला नहि बेसी बनायब दाव पेच सिखेथिन आइ, केश कटा तैयार भेल छी घटक कहाँ दिन औथिन आइ, 6 लाख टका एकटा चारि चक्का बाबू मांग सुनेथिन आइ। मुदा की कहू लड़का किरदानी, मुदा की कहू लड़का किरदानी, धोती कुर्ता छोड़ि पहिरए शेरवानी, कुल खानदानक नाक कटा कऽ पिपही बजबैत जेथिन आइ, केश कटा तैयार भेल छी घटक कहाँ दिन औथिन आइ, 6 लाख टका एकटा चारि चक्का बाबू मांग सुनेथिन आइ। मायानंद जुन करिह तू चिन्ता, मायानंद जुन करिह तू चिन्ता, तूहूँ छह गप्पी सब दिनका, मायानंद जुन करिह तू चिन्ता, तूहूँ छह गप्पी सब दिनका, कोबरमे खीर खूब कऽ खइहऽ, कानमे जासी खेथिन आइ, केश कटा तैयार भेल छी, घटक कहाँ देन औथिन आइ, 6 लाख टका एकटा चारि चक्का, बाबू मांग सुनेथिन आइ। ई दहेज प्रथापर एखुनका जे वर्तमान स्थिति छै, लेब किछु नहि आ छोड़ब किछु नहि। हँ, तऽ ताहि अनुकूल ई कविता जे छै से आइसँ लगभग 2 साल ई पहिने। अपना घर, ई दहेज मुक्त मिथिला सब गोटाके चाही, लेकिन अपना घरके अलावा, अपना घरके अपना बेटामे बड्ड चाही, लेकिन अपना घरके अलावा दहेज मुक्त मिथिलाके मांग करथिन। बहुत सुन्दर। एखन हमसभ माया मायानन्द जीके सङ्ग जे छै से कविता सुनि रहल छी, साहित्यके विषयमे बातचीत कऽ रहल छी। आगू जे मानि लिअ लेखक सब छथिन, कई प्रकारके अगर लेखनीय करथिन तऽ मिथिलाके विकास सम्भव भऽ सकैए। देखियौ, मिथिलाके विकास सम्भव लेल 2टा चीजक लेखनीके परम आवश्यकता छै। एकटा धरातलपर जे बीत रहल छै ताहिके, आ एखन हमसभ कई स्थितिमे जा रहल छी ताहिपर वास्तविकता। 2टा चीजके लेखनीके आवश्यकता छै। कारण जे एखुनका जे आब ट्रेंड चलि रहलैए, हम अहाँ मैथिली छी, धोती कुर्ता पाग पहिरनाइ छोड़ि देलियैए, सोफा शेरवानी पहिरै छी, अंग्रेजी बाजा छोड़ि देलियैए, डी जे बजबैत जाइ छी। तऽ अहिना एकटा प्रोग्राममे जाइत रहियै, कहलकै डी जे के मतलब की होइ छै? तऽ केओ कहलकै दिगम्बर झा। हम कहलियै भऽ सकैए दोगला जनमल सेहो भऽ सकै छै, शॉर्ट नाम छै। तऽ ताहि दुआरे ईसभ होइत छै। अहिना एक बेर विवाह करबै लए गेलहुँ बड़ी दूर। आब हमरा तऽ कहियो करेने नहि, बड़ा लगनके टाइम रहै, जोरके लगने नहि, जाइए पड़त, जाइए पड़त। गेलियै बियाह करबै लए। बियाह करबै लए गेलियै तऽ हम अहाँ जहिना छठिमे सजबै छियै तहिना मण्डप सजायल रहै। ओतऽ चालनि सूप फलाँ चिलाँ सब राखल रहै। तऽ हमरा कहलक पण्डीजी चालनक मन्त्र कहियौ ने। हम एहि भागसँ एहि भाग उल्टा देलियै, हमरा नहि भेटल। हम कहलियै जे ई शुरुआत जँ गड़बड़ेतै तऽ सभटा गड़बड़ा जेतै, तऽ किछु तऽ कहक चाही। एक तऽ ब्राह्मण सेहोमे मैथिली, तऽ आब किछु दिमाग। हम कहलियै तैयार छी? तऽ कहैया तैयार छी। कहलियै पढ़ू ओम सहस्त्र भूर झझराय नमः। हँ, एक गोटे पूछि देला हमरा जे यौ ई सहस्त्र भूर झझराय नमः किया कहलियै? हम कहलियै बुड़बक जकाँ गप बजै छी यौ। एकटा भूर बाटे खसितै तऽ एकत्र भूर झझराय नमः, 2टा भूर बाटे खसितै तऽ दुअत्र भूर झझराय नमः, जँ सब भूर बाटे खसतै तऽ सहस्त्र भूर झझराय नमः। आ जँ ताहिमे अहाँके शंका यए तऽ चालि कऽ देख लियौ, सब भूर बाटे खसै छै कि एकेटा भूर बाटे खसै छै? तऽ दोसर कहै छै नहि नहि, ठीक कहै छै तू। तऽ ई मन्त्र सेट कऽ गेलै, मन्त्र सेट कऽ गेलै। ताहिके बाद जे छै से फेर भरि राति विवाहके की लड़काके भए एलै, कहै छै पण्डीजी शॉर्टकटमे मारि दियौ। हमहूँ ताहिके बाद वएह मन्त्रसभ पढ़ेनाइ शुरू केलियै। आम कटहर लीची बान्हि कऽ राखू टिक्की, रुपैआ लेलियै विदा भेलियै। तऽ ईसभ एतेकटा अवस्थामे बहुत चीजसँ गुजरऽ पड़लैए, बहुत चीजसँ अथी करऽ पड़लैए। हँ, स्नेह अछि, लिखैत छी, साहित्यसँ जुड़ल छी। आओर बाद बाँकी तऽ अहाँ बुझिते छियै, मिथिला क्षेत्रमे अहूँ जे छै से आब एलहुँ हेँ, आयल छी, काज कऽ रहल छी, सभ गपसँ परिचित आ वञ्चित छी। बहुत नीक लागल एखन मायानन्द मायानन्द जीके सङ्ग हमसभ बातचीत केलहुँ, आओर आशा नहि, अति पूर्ण विश्वास अछि हमरा सबके जे अहूँ सबके ई कविता आओर हिनकर बात बहुत नीक लागल हैत। तऽ आब आज्ञा लेबाक समय हमरा सबके भऽ चुकल अइ। ताहिसँ पहिने एकटा छोट छिन निवेदन करब अहाँ सब गोटासँ जे जे गोटे एहि चैनलपर मे नव छी ओ चैनलके सब्सक्राइब कऽ लेब, आओर जे गोटे फेसबुकके माध्यमसँ देखै छी ओ पेजके फॉलो लाइक कऽ देबै, आओर सङ्ग सङ्ग एहि वीडियोके अधिकसँ अधिक शेयर कऽ देबै। एहिके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली, जय हिन्द।